तते गरु लगै छै ने जायमे धियापुता जेना अथी रहत दूधे पियै छै हमर धियापुता। ए जाउ ने, सबके धियापुता चलि एलै, लेते लेके आबू ने धियापुता सबके। आब छुट्टी भए गेल हेतै अथी दीपावली छठिके। आ धियापुता दूधे पियै छै तऽ दूध लेने नहि छोड़ले लेने छै। एबै तऽ नहि हेतै। देखियौ तऽ माटि छाटी छाटैके छै, असगरे कते करै धियापुता जेतै संग संग नहि करि देतै कनि? असगरे हम करैत करैत मरि जाइए की? अपना धिया पुता के परीक्षा ले लेट से भेलै, आबै जाइते छुट्टी देलकै। आ लेट से ले कथी ले? अहाँ जेबै तब ने था पता चलतै। जाउ ने अहाँ पहिले। खेलिए हमरा मन एक रति उंगलिया जे कनि ओकरा सुति रही। हाँ खेलिए आ सुति रहे आ हम असगर काम करैत करैत मरि जाय एते। तोरा तऽ हमरा एक रति फुटला आँखि लऽ कऽ नहि देखै लए चाहै छी। खेल खड़े लोग आराम करते एक रति आ जाय दीपावली नहि से ललचा गेलै। देखिए तऽ अंगना घर एहना छै, कहिया हेतै कहू तऽ? भाग तऽ बेटिए भेल छौ गे, बेटा हेतियो तब तऽ तू एको बेर न रहऽ देती बाहरमे। बेटा जखनी जन्मै छौ अखनी चली तऽ खाली बेटिए जन्मै आ छौ। तऽ बेटिए जन्मै छै तऽ लेके आबू ने अहाँ बेटीके हमर। बात करै छी जे। जन्मलियै बेटी तऽ कतऽ छै तऽ बेटा? एक बेर सुख चैन से बैठा दै छी तू हमरा जेना एकरे टा धिया पुता पढ़ै छै। एहन छौ तऽ लगेमे किए नहि राखै छै? किए स्कूल पठबै छी धिया पुता के? तऽ स्कूल पढ़ा तऽ छुट्टी रहत तऽ लेके नहि अबै अहाँ छुट्टीमे? ओकरा आरके रास्ता पेड़ा नहि छै देखल, ओकरा आरके नहि छै यार। जान धिया पुता लोग छै, कतौ कतौ संग साथी भेटतै, बैठ जेतै, रहि जेतै। ओ सब अहाँ जेबै तऽ लेके नहि अबै छै। चल बेटा, आब घर चलि एलियै। आ कते दिन तऽ कते दिन के छुट्टी भए गेल। तलक छुट्टी देलकै, कते दिन के बाद तऽ घर दीपावली में अपना पटाखा फोड़बै, अथी कपड़ा पाकी छुट्टी भए गेलै मस्त। मम्मी मम्मी एली गे हमर गे, पापा तऽ गेलो तऽ नहि भेटलो रास्ता मे। पापा कहाँ गेलो? पापा तऽ गेल से हम तऽ सिटी पेरियो मम्मी, ओहि पेड़ा बाटी ओहि सब पापा ही पेड़ा कतऽ बाटी गेलै? आब खोजे ले जो, मुँह हाथ धोइ ले, खाना साना खा ले तऽ मम्मी एगो बात बुझली? आब हमरो के ने छठि तनिक छुट्टी दए देलकै स्कूल में, आब हमरो के खूब खेलबै। हमरा खेलबै आब। खेलबो आब भोर आ शाम के। कथी कहै छै, किताब ले आ बैठ के पढ़, किताब निकाल के। हरदम पढ़बे करबै। कथी करबी? स्कूलो में पढ़ते रहे छै, आब कते दिन से छुट्टी भेल तऽ खेलबो ए, करबै तब। आ पढ़ाई लिखाई में कते खर्चा होइ छै से बुझै छी तू सब? ए बेर अभी 20,000 तिरलको तीन गोड़ा में स्कूल में। कते से आबै छी ओ पैसा कह? हाँ तऽ पढ़बो करबै और खेलबो करबै ने। खेलबो करबै केना? खेले के नाम नहीं ले, काम कर आ पढ़, किताब निकाल के पढ़ तोरा सब। छुट्टी देलकै ओकरा सर और खेलै ले की? ए खेले ला छुट्टी दै छै सर आरू? तऽ छठि तऽ ना देलकै हमरो के। ले चुप, छोड़ दे। छठि दिना तनिक छुट्टी छै, छठि से बाद से आब स्कूल। हाँ तऽ सब दिना कथी कहै छै, किताब निकाल के पढ़ेबै आ संग संग हमर काम कर दे। आइ के ई सब साथ ली मम्मी। तब देखस करे हम सारे से थाकि के मरि गेलियै। ले हमरा। पापा हम सब अपना मुँह हाथ धोइ ले आ खाना खा के या। पापा हमरो रे कहाँ गेल छौ? हाँ आ ओ कते खोजै छै यार। ले ले, पापा के फोन कर दे। ले जो तू सब पहिले खा के जल्दी से आ। मम्मी बैग राख दे, किताब छै बैग ओहिमे। राख। ए बैगो हम ही राख देबो गे, घर में जाके रखने नहि सकै छी तू सब। हाँ तऽ राख दे। चलो चल, मुकाम धो के आबै छी। चल चल, जहिना बाप छै तहिना ओकर धिया पुता बेटी सब छै तहिना। मम्मी भात ला खा ले। मम्मी कथी कथी बनेने छियै? कथी कथी बनेने छै? चल ने देखे हैं जे कथी कथी बनेने छै। भूख लागि गेल छै मम्मी हमरा। जो ने ने पका के राख देने छै, भनसा सब कैल छै। जो ने तू सब खो ने जाके गे। तू ही देबी कने खाइ ले। जहिना बाप दिमाग खेते रहै छै तहिना हमर धिया पुता सब दिमाग हमर खेते रहै छै। छोड़ छोड़, जाइ छै हम भात रोटी। जल्दी जो, हम तऽ काम करै छियै, हमर दिमाग नहि घुमा चला। ले सब राख दे, राख दे घर में राख दे। मम्मी गे। कथी भेल? तू असगरे ही सैता साथ ले। तऽ के साइन देतै? मर गए बे वएह तरकारी हमरो कहले मांस बना के रख देने हेबी। हाँ बाप जे ला देने छलो कीन के मांस बना के राख नहि देबो मांस? हाँ नहि खाइ छियै। और दाल करने छलू के भुजिया। जे छौ से राखो। जे कहलियो। दीपावली आ छै, दीपावली में आब खाए के ताल। अब दीपावली में तो मौस और लाबे न कर, फिर लाइट देती ते। जो जे जे जो जो से से खुआ आते या जल्दी या। खात खात वो खाइ तरह से दाल बक नहि भुजिया खेबो दालि खो, साग तरकारी। खो। सब दिना हॉस्टल ना बुझै छी तऽ नहि खेबी तऽ चल माटी खुन जल्दी। ए, गई कहलिए घर जेबै नहि तऽ खेबै तऽ खेलबै नहि कब से जो, जल्दी घर नहि जाइ खेबी तऽ छियै नहि खो। खेलबै। दाल भात ए! तरकारी। तोरा रे कोन देखेली गे? ओहि पेड़ा दे, ओहि पेड़ा दे, सिटी में एलियो हमरो। तोरा के काना नहि चाही। हमरो की था तू गेल छी हमरो के लाबै ले। धिया पुता के झर से कत कते बौएलियै या बाजार पर हम देखो एते दाल भात आ आलू के तरकारी भुजिया या तऽ कैसे हम सब नहीं खायब हमरा सबके मासु चाही का दोसर दिना जेबै बाजार से ने हेबो आ दीपावली पड़ जेतै तऽ लाइफ देबै आइयो ने आनि देबै अहाँके बेटी सबके अहे समझाउ हम नहीं सकब तऽ मम्मी कहै छौ ई साट गोर लागै छै पप्पा खुश रह खुश रह सर ने माय से करे छै देख रही हेल्प कए देबै तऽ की भाई अखन एलियै कहलियै आब छठि तक घर तोरा सबके हम नहीं कहलियौ जोर बैठा के खाना छाना खा के या तब करकै तऽ नहीं खेबी तऽ कथी करबी साथ में एक साथ चल चल वएह खे पप्पा साथ कान दिया हम लोग मौस आनि देबो चल के चल चल, बने तो जो खाइए खा ले, जो। नहि तऽ मम्मी सतातो ई सब खाइ चल खाइए लो खा के कथो ने भागे एतऽ है सीधे खेलबो कर हमरा खा के तब यौ खेलबो धिया पुते छै जे खेलबो नमस्कार सादर प्रणाम संपूर्ण दर्शक भगवान में लक्ष्मी पूजा के शुभ अवसर में हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी जय मिथिला जय मैथिली।